कोरोना जे एलै लॉकडाउन भऽ गेल की बताबू ए सखी केकरा हम विपत बताउ नैहर चलि गेलै माउगी नैहर चलि गेलै माउगी। की करबै नैहर चलि गेलै तऽ लॉकडाउन में जे जहाँ छै तहें अभी रुकल छै बुझलियै तहें जाके फंसल की छै। कहू अरे जहिया से मौगी गेल हन नैहरा तहिया से उधरे है आ लॉकडाउन के चक्कर में फंस गेलै बुझली। ओ तऽ हेबे करै अपन सरकारो कहै छथिन जे जहाँ छै तहें रुके ले तभी तऽ गाड़ियो घोड़ा नहि चलै छै। वएह के वजह से नहि ने आबि पबै है उ। आ हमरा देखै छियै घर अंगना के काम काज करे पड़ै है अपने से पानी लऽ जाइ छी हमर बर्तन माजि जाइ लागल छी। बियाह कोना टूटि गेलै हमर लागल बियाह कोना टूटि गेलै भोला बाबा हमरा से कोना रूठि गेलै हो हमर लागल बियाह कोना टूटि गेलै हमर लागल बियाह कोना टूटि गेलै भोला बाबा हमरा से किया रूठि गेलै हो। कोरोना के लऽ कऽ बहुते के ऐसन ऐसन बियाह सब टूटि गेलै हन बुझलियै तऽ की भऽ गेलै टूटि गेलै तऽ की कहियो होबे नहि करबै करतै भोला साल नहि बाबा ओहि साल के होबे इएह करतै। बात पसन्द उएह ने है इएह भगवान के मर्जी रहै तऽ हम अहाँ की कऽ सकै छियै। कते के तऽ काल्हि जैते बराती आइए जाकऽ लॉकडाउन भऽ गेलै सब बंद कुछ रुकि बुझी गेलै। भऽ गेल छलै के सखी बुझली सब कुछ लेन देन के बात तय हो गेल छलै दिन उन सब कुछ फिक्स हो गेलै आ कनी जे हमरा दू बेर छिक छिक्की चलि एलै छीक दे देलियै बीच में दू बेर जे बुझी से हमरा छोड़ि देलकै बियाह टूटि गेलै। होबे करै छै। ओहि पोता के सोचे के चाही जे छिक छिक्की भेलै तऽ ओकरा सर्दियो कहीं न भऽ सकै है कि करोने भऽ गेलै। से नहि ने बुझै अभी देखै छी तेहन बीमारी है तेहन हवा उठल है। जयमाला पर से भागि गेलौ। हाँ। बुझियौ जयमाला तऽ। पर से? तऽ जयमाला होइत हुए रहै। वाला रहै। देखियौ तऽ कते बेइज्जती भेलै होत अहाँके माय बाप के। आ से मुँह पोता छोड़ि के चलि गेलै। बीमारिये तेहन है की करबी अहूँ ओहिमे तऽ हमर ठीके दोष कहै छियै नहि है। बीमारिये तेहन है एहन ने। जे है गोर दख दख जे है कनिया के ओहिके बाद एक जे चाकर चौरठ है मोटगर टटगर आ से अभगला छोड़ि कऽ चलि गेलै कनिको विचार नहि भेलै ओकरा। आ हमरा सबके बहुतो बहु पोता के मिलबो नहि करतै 7 जन्म में खोजतै तैयो नहि कहाँ मिलतै। से मिलतै? कहाँ से मिलतै ओहो पछताइत होतै की। चिबा बहैया मच्छर कटैया पछबा बहैया बहैया मच्छर कटैया छोड़ि देलकै। रही रही याद अबैया बुढ़िया एक मन नंबर के कुत्ता तऽ तोर से परैया छलौ। हो बुढ़िया मन जे सखी, परैया। हाँ। जे अपना सबके विपत पड़ल है बुढ़बा के कथी बुढ़ारी में विपत पड़ि गेलै तऽ वियोग में गाना गबै है जे। सएह देखही। गै छौरी तू सब ना जवानी के दुख सहै छै हम तऽ बुढ़ापा भेलू। की भेला हो तू कैला वियोग में छा पड़ल? की कहियौ बुढ़िया ओहि राति गेल छलै आम ओगरै लए। हाँ। आमे गाछी में एगो बेंग कटलकै मरि गेलै ओहिके बिहान भेने। कोन बेंग? उ कटहा नहि होइ हौ गोगा गोगा करे हौ। हाँ, हाँ। उएह बेंग। पियरका वाला जे रहै छै बड़का मुँह वाला। हाँ, हाँ, हाँ। बाप रे ओकर बीख कहाँ बड खराब कटै छै आदमी मरि जाइ छै केना काटि लेतै ओ बेंग? देखलखिन नहि बुढ़िया जे चलि गेलै ओहि बेंग के मारे। चरबत्ती नहि ने छलै बुढ़िया के हाथ में। लात धऽ देलकै लात ओतने। पड़ि गेल हाँ, होतै, हाँ, जाले हम खाना लऽ कऽ आबै छियै ताले काटि लेलकै बुढ़िया के। कए बजे राति के ई खिस्सा है? उएह साँझे रे 8 बजे छलै बड तखन। खराब होइ छै बेंग के कान पूरा कहिया से लिखे तू रहै अकेले छै। रहै छहो? हाँ बौआ की कहिया। आ बेटा पुतोह एकटा नहि बात हिनका? कहियौ सखी? नहीं कोई है जे काम। ई साले बड खराब है। जे 2020 जे है ना ई सुन्ना सुन्ना वाला साल है तैं तो सबके जिंदगी सुन्ना सुन्ना कटि केना रहल है। केना के लोक के घुरिया घुरिया के मारि रहलै हन। ई साले खराब है 2020। हमरा तऽ कुछ नहि फुरा रहल हन ई कहिया लॉकडाउन टूटतै कहिया नहि टूटतै। सब काम काज है बंद कोनो काम काज नहि चलि रहलै हन। केना चलतै की लॉकडाउन में काम करबै काज? केहन गरीब आदमी अपन अपन जिंदगी केना जे है बिताबै है से गरीबे आदमी बुझैत होतै। अरे ढोरबा तोरा की भेलौ रौ? बीमारिये तेहन तू है जे किया अपने से बर्तन माजे ले अयले हैं? हमर बात तू नहि बुझल हक। की भेलौ? अरे लॉकडाउन से पहले गेलै हमर बहू नैहरा। तऽ लऽ आबैके चाही ने। ए अरे जाबे लबे जेती ताबे लॉकडाउन के घोषणा भऽ गेलै। आब केना बाबा हमर एतै? नैहरे में फसल रहि गेल, अब आबिये नहि पबै उधर से। अभी आना जाना तऽ एलाउ नहि ने करै छै सरकार। कहै छथिन सरकार जे जहाँ छै ओतै रुकऽ लेल, बुझलियै? गाड़ी घोड़ा सब बंद है ना। आ कनी दूर है बकरी सलौना है हमर ससुरारि। तब हुआं से हियाँ गेल, हुआं से हुआं गेल, तऽ हाँ। बीमारी लऽ कऽ लोक जाइ जाइ छै। कनिया, तोहर घरवला नहि एला एखन तक की? की कहियन बाबू, हमर घर वाला आरो तेहन जगह में फंसल है जाकऽ से नहि हुनका खाना पीना मिलै छै ठीक से, नहि कुछो। कहबो करै छै कि जे चलि आबला, पैदले पैदले चलि आब, कतेक आदमी अबै छै जाइ छै, तऽ कहै छै कि नहि नहि जइबे, जे जा। बीमारी चलि जाइ छै हियाँ से हुआँ, ताहि दुआरे हमरा जहिया तऽ लॉकडाउन सुने खुलतै नहि आयल हन, सुनै हाँ, छियै हाँ। कि परदेसी सब बेचारा जे है बिस्कुट खा खा कऽ, सतुआ खा खा कऽ अपन जिंदगी के कई कई दिन काटै। हमर दुल्हा भूखल रहि जाइ छै। की कहियन हम हिनका सबके, हमर दुख तऽ आरो सबसे खराब है। हमरा तऽ बुझायो गे सखी, जते लोक बीमारी से नहि मरतै तते भूखमरी से मरि भुखमरिये जेतै। से मरबे करतै क। केहन केहन गरीब मजदूर किसान के तेहन हालत भेल है जे बुझी खाय खाय के आब दाना की दाना के करतै लिए मोहताज सरकार, है। की नहि करतै? जे सरकारे ने एहि बात पर सोचतै आ विचारतै जे सरकारो गरीब आदमी कथी केना करथिन? खेतै आ सरकारो केना तऽ पीतै। ठीके कहलखिन जे लॉकडाउन कऽ देलखिन। अब सरकारो सरकार कथी तऽ अपना करथिन? भर से कोशिश करेगे उहे ना। सखी, लेकिन की करबही, कनी गो देश है आँय। लेकिन हमर घरवाला बड़ समझदार है, कहै छै कि आ जाउ, तऽ कहैया कि नहि, लॉकडाउन छै, जे जहाँ छै तहे रुके के कहने छथिन सरकार, तऽ जबै तऽ बीमारी कनी उमारी चलि जायत, जनसंख्या फैल है जायत, सवा ताहि सौ दुआरे नहि करोड़ आबै छथिन। देशवासी है, ओकरा में केकरा की देतै केकरा नहीं देतै? केकरो तर भोजन पहुँचे है, केकरो तर भोजन नहीं पहुँचे है, केकरो राशन मिले है, केकरो राशन नहीं मिले नहीं है। मिलै तऽ छै। बुझलियै, राशने देला से थोड़े होतै, दूगो पैसो तऽ रहबाक चाही गरीब आदमी के पास में, जे साग सब्जी नीक बेजा दवा बीरो खरीदतै। की कहू कनिया, हाँ बाबू, अहाँके तऽ दुल्हा आबिओ सकै है, ओहिमे ओकर ओहि छौड़ाके कनिया आबि जेतै, ओहि छौड़ीके फेर बियाह भऽ सकै है। हमरा की हैत? हम बुढ़ापा ओनाहिते बिताउ। हे, एहि सखी के केना बियाह हो सकै है आब? केना होतै हमर बियाह? एहि बेर किन्नौ नहि होतै आब, आ होबो करतै जे 2021 मे। अरे 20 मे तऽ ककरो हेतै नहि बियाह। रहै, खैर भऽ जेतै ने, 21मे हेतै तऽ भऽ जेतै। तब तक हमर जवानी काय करतै की आँय? आ हमर बुढ़ापा काहे काटे है से? आब की करबी, जवानी तऽ काहे कटबे करतौ, भगवान के इएह मर्जी है, तऽ हम तू की कऽ सकै छी? आ सबसे ज्यादा हमरा देखू तऽ केना केना हमर घरवाला बाहर में रहैया, बिस्कुट खा के, कहियो कहियो पानियो पी के, कहियो कहियो तऽ कते कते दिन भूखले रहि जाइया, स्टेशन पर सुतैया, कहाँ कहाँ रहैया, रहू कि नहीं हुआ ठिकाना। सबसे बड़का टेंशन तऽ हमरा है। कते तऽ रूम में खाली सब करा करा देलकै। जे हमर लक्ष्मीनिया बहू जे गेल जे घोचिया उधरे फंसल है लॉकडाउन में, आ तहिया से हमरा बासन बर्तन करे पड़ैया, चूल्हा चौका करे पड़ैया, बकरी के सेजा के चराबे पड़ैया, सब काम अपने करै छी। अरे छोरा, तू तऽ जवान जान छ तऽ कऽ लै छी, हम बुढ़ापामे घिसौट काटै छी से नहि देखै छै? बुढ़बा, तोर तऽ 4 दिन के जिंदगी है, चलि जेब आब पट्टी दने आँय, तू कथी घिसौर कटब? हमर सबके अभी पूरा जुआनी बचले है, पूरा जिंदगी बचले है। रो जवानी ओनाहिते बिगड़ि गेल हमर, आ बुढ़ापो ओनाहिते जायत। तोरा सबके ई होइ हौ कह। आब तू कोन उम्मीद रखै छ जे फेरो बियाह करी दोबारा? हाँ। आँय, हमसब तऽ उम्मीदो करब तऽ भऽ जेतै हमरा सबके? ई चाहतै तऽ दोसरा से कऽ नहीं, सकै एहन है। बात नहि बोल। हम चाहबै दोसरा हम बहु कहला कऽ दोसरा सकै साई छियै, करब। ई चाहतै दोसरा से कऽ सकै, लेकिन तोरा कोन उम्मीद है आब? आरो हम ओनाहिते हम बुढ़ापा घिसौट काटलू नहि रह, तोरा सबके इएह इच्छा होइ हौ? जयमाला पर से घुरि के चलि गेलै। उमर है 55 के, दिल है तोहर बचपन के। वो पता के अहाँके कथी नीक नहि होतै, बज्जर खसतौ चाइना वाला के, जेहन बीमारी ललकै जे सब कुछ बंद करवा देलकै, आ सब कुछ मरे जाइया, केना केना सिकुड़ी रह आँखि जाइ वाला छै। बोहो पोता टटीबा केहन बीमारी फैला देलकै। केहन बीमारी बज्जर खसुआ बिज्जी। देलकै। नहि आँखि वाला नहि, बिज्जी आँखि वाला भेलै। बिज्जी आँखि वाला बोहो पता भुल्ला। शरद हुआ कहाँ पर नुका के बना बैठल वायरस, आ से छोड़ि देलकै आ पूरा देश के है तबाह कऽ देने। केना रहतै हमर दूल्हा, केना एते दिन रहथिन से नहि जाय। सामने में जा रहै तऽ ओकरा बपहिया से भेंट करा दितियै हम। हम तऽ देखै छी लाठी लऽ कऽ खोचारि कऽ मारि दैतियै। हम तऽ सहारा पर ओकरा दादा के सहारा पर उकटि के झाड़ा हम छीट दितियै मुँह पता चाइना वाला। हम तऽ कलेजी खा जैतियै, लेकिन है कहाँ? पूरे देश के परेशान के नहीं, सबके आर्थिक सबके स्थिति ना पकड़ खराब लेलक। कऽ देलकै, सबके जीडीपी गिरा देलकै, पूरे हम देश तबाह है ओकरा से। गै छौड़ी, हम जते तू वृद्धा पेंशन छोड़बै ला सेहो नहि जाइ छी बैंक पर, गाड़िए नहि चले। गाड़ी नहीं चलै छै अभी, केकरो में सटहु के नहीं है कहाँ दूर। भीड़ लागल रहे बैंक में। हाँ, न तो इहो बुढ़ापा में इहो बुढ़िया लेखा चल जैथिन, केला जतन। आ एकटा बात सुनै छियै? कथी? कहै है कोरोना जे बीमारी है जे खाली बुढ़बे सबके ज्यादा जे है धरै है। नहीं जैथिन बाबू आप। हम ताहि दुआरे हम नहि जाइ छी। बुढ़वा सबके नहीं धरे के सखी, धरे है सबके। लेकिन बुढ़वा सब मर जाय है, मतलब 50 से उम्र जेकर ज्यादा है ना से सब मर ओकरा जाय। जाने बीमारी। लऽ कऽ जे- जाने लऽ के खत्म कऽ दे ओकरा। होतै है। आ यंग जे ब्लड रहै छै से ओकरा बचो धीरे जाइ। धीरे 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 असर करे ने ओकरा आइ बीमारी। गए, आइ गए छोरी, हमरा तऽ 47 साल भेलै, तऽ की करबै हम? 3 साल आब हम जीबै। बच कर रही है तू। नहीं जतन कहीं आदमी बैंक सबके जाय देह कहीं। में सटिया नहीं। हाँ। हाँ। ठीके कहै छै बौआ, आ ककरो से कतौ हइटे के रहब ना। कतौ से आयब ना बाहर भीतर से, तऽ हाथ के जे साबुन से नीक जकाँ धोअब, स्नान नीक जकाँ करब, कपड़ा लत्ता के साफ रखब आ तब जाकर खाना पीना। आ कहै छै कहाँ आदमी सबसे हट के बात करेला। एक कहल जाइ छै। मीटर के दूरी कहे बनाबे। हाँ। तू कया सौतिन हमरा देह में सटल जाइ छी, हटि के रही ना दूरी बना के। ये हम सब तऽ गांव घर के ना छी। बाहर कहीं जबै, गांव से निकलबै तऽ। अनजान लोक जे एतै कतौ दोसरा जगह से, ओकरा से हटि के रही। ओ। अपना सब तऽ सब दिना देखै छी जे अंगने घर में रहै छियै, गाँवे घर में। की करबै, एठन चारो आदमी दुखे वाली सब छी ना। तैयो हटि सबके के दुखे रहै के विपत चाही। है। चारि आदमी नहीं छै विपत वाला। हाँ। ई पूरे दुनिया विपत में पड़ल है। की करबही आब तऽ सबके जे लऽ गति कऽ सबके अकेले से लऽ कऽ गति हमरा अपनो सबके। होतै। उहे ना। जो गति तोरा सो गति मोरा की। परेशानी आब तऽ केओ ना उठाबै पड़तै। जाइ छियो गै। सोच में पड़ल छी जे सखी हमर बियाह केना होत, हम केना रहबै नहीं रहबै लॉकडाउन में एक साल तक गे। अब की करबही? ऐं ओ भगिया चलि गेलै तऽ तू मरि जेबे ओकरा खातिर? सबर कर गै छोरी, सबर कर। आ भेटबे नहि भेलै से करतौ। ठीके भेलै, ई सालो खराब छलै जे बियाह शादी के ओन कथी चक्कर से पड़ै छै। कते भेट जेतै? आ फेर सोचै छी गे सखी गे, आँय फेर सोचै छी जे भगवान नीके केलक, अगर बियाह भइयो जाय तऽ फेर सुहाग रात केना मनी? देह में तऽ मर्दाबा भिड़बे नहीं करते कोरोना वायरस के डर से। सही बात कह रहली है। जब सरकार कहे कि 1 मीटर के दूरी के बना के रखो तब केना रहती दुनू श्याम? वही ना। एक जगह। सुहाग रात फेर हमर 21 में होइत, 20 में बियाह होत, 21 में सुहाग रात। तें दुआरे भगवान से मनबै छी कि ठीके भेल जे हमर नहीं भेल बियाह। भने नहि भेल ओहि बेर, आ एके बेर दी जी मुँह साधि कऽ अगिला साल करिहे। हाँ, हाँ, जा बता। दियौ। बैन आ पार्टी ई साल बजा जे कऽ। होइ छै से गै होइ दियौ, छोरी, देखै छियै। तोरा बाबू के हम कहि देबो, धूमधाम से कऽ देतौ अगिला साल शादी। चिंता नहि कर, सबर कर तू खाली। जीबह तब ने तू कहबहक, आ कहीं बीचे में मरि गेल तब? उएह न, के देखलक? तू छह पाकल कतिया कलकतिया आम नाही, कहिया कखनी गिर खसबह जेतै? कहिया कखनी खसबह से कोनो पता नहि। एना नहि कहियौ, मौत के कोनो ठिकाना रहै छै। ए हिनका से पहिले कहीं अपने से मरि जेबै तऽ से बात से होइ तऽ छै। जिंदगी के बात कोइ तऽ है। उहे ना कहै छै, जिंदगी के कोनो कोइ ठिकाना नहि रहै छै कि उम्रे पर आदमी मरै छै। देखियौ तऽ लॉकडाउन में लॉकोडाउन लागि गेलै तैयो कतेक आदमी मरै छै, कतेक भूख से मरै छै, कतेक रास्ता में अबै छै तऽ मरि जाइ छै, केना केना मरै जाइ छै। ठीके कहै छी कनिया, हमरा हम तऽ ओहो दिन दिना राति ध्यान न्यूज रहै अपना सुनलहुँ। दुल्हे पर लागल कि केना अतै, केना होतै, कहिया आयत कहिया नहि। हम तऽ दिन राति खाली जे है अपने बहू के सपना देखैत रहै छी कि लक्ष्मणिया कहिया एतै कहिया नहि एतै। रे बड़ चल दुख तकलीफ हमरा झेले पड़ैया। अब 20 में तऽ नहीं एतौ तोहर बहू, 21 में एतौ, एक साल तक बर्दाश्त कर। बाप जनम नहि हम जे ई चूल्हा चौका आ बासन बर्तन केली आ से ओकरा चलते मोगिया अथी बनल, घर के काम काज नीक बेजा करै छी। तऽ की करबै, घर में अपना अरे खाना तऽ हमरा करही तऽ के ने सबसे पड़त। चिंता होइए एहि दुआरे, आब हमर बुढ़िया तऽ चलि गेल छोड़ि के, हम अकेला केना रहब, नहि रहब अकेला। लक्ष्मीनिया हायो जाय कत छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहल खून, हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।